चोरा पट्टी वाली, ये चोरा पट्टी वाली। दुकान के सामान खेलिए, सफाई दिलिए, आय खाली खेनाइए जाने छियै, देनाइ नहि जाने छियै। कते दिन भेलै? अभी हमरा पास पैसा नहीं जे हिनका हम दिए। से हम नहीं जानी ई सब, हमरा पैसा चाहिए तो चाहिए। अखन हमरा पास पैसा नहीं जे यहाँ ते पैसा तुम दऽ देबी। कहलियन कि हिनका सामने हाथ जोड़े छी, कुछ राशन के सामान अखन दऽ देथुन ना हमर बेटा। ऊ पाइ देबे नहि केलै तब केना हम दऽ देब राशन के? आगे 6 महीना सुपर भऽ गेलै। हमर घर वाला पैसा पठेतुन तो हम दऽ देबै हिनकर पैसा। तऽ घर वाला कमाइया तऽ हमरे दै छी की? हैं अखन हमर बेटा भूखे है, कुछ दऽ देथुन तऽ। भूखे रहे किछो रहे ऊ हम नहि जानी, हमरा पैसा चाहिए। चौटा रुपया दो देबा, एक के दुकान के पैसा हम चढ़ा देबा। बहुते दिन भऽ गेलै। अखन नहीं है हमरा पास, बाबू बाहर से नहीं भेजे छै, तै के चलते हम तोला पैसा नहीं देलका मैम। बौआ ऊ हम नहीं ने जानियो भेजे छौ कि की करै छौ से कह। दो देता चौटा पैसा दो देता। अभी हमरा पास पैसा नहीं जातो। नहीं हम से सब नहीं मानी, हम नहीं तो घर पर हम कब्जा कऽ लेब से कहि दै छी। हमरा पैसा चाहिए तऽ चाहिए। हम दऽ देबै हिनकर पैसा। हमर भाई के हमरो पूंजी अहाँ खा के बैठ के बैसल छी, ओहि सब की फायदा है? जेनाहिते बेबचता भऽ जेतै तऽ हम तोला दऽ देबा। जोगाल में लागल छियै, कतौ काम धंधा लगतै ना तऽ काम धंधा कऽ के हम तोला देबा पैसा। काम लागौ नहि लागौ ओकर हम नहि जानै छियौ, हमरा पैसा चाहिए। खाइबे में तऽ कोइ नहि जानै छौ, आ जाइबे में बेसी दिन भऽ गेलै तब खूब बुझाइ। अखनी एते बेइज्जती करै छथिन, कतऽ से हिनकर पैसा देबै हम, कतऽ से देबै? नहीं तो जल्दी से जल्दी हमरा चाहिए पैसा। अखन नहीं छै जाथुन। से हम नहीं जानी, हमरा पैसा चाहिए तो चाहिए। जुटे के जाओ जाओ करै छी, हमरा हमहूँ भगा दी तू ले देबै तब के मन होइत दे। दऽ देबै हिनकर पैसा हम। से खाइबे में कोई नहीं जाने, देबे में हल्ला करे पड़ैया हमरा, तगेदा करैत करैत चप्पल हमर खिया गेल। हम दऽ देबै हिनकर पैसा, जे रहते हमरा पैसा होतै हम दऽ देबै। कहिया देबै तो? काम धंधा लगता ना, काम धंधा केला के बाद तोला हम पैसा दऽ देबै, एक के रुपया चढ़ा देबा। से तऽ बुझै छियै बौआ, राखे वाला नहीं इंसान छियै, सब रुपया मजबूरे ने राखने छियै तोहर पैसा। मजबूरे ना, मजबूरी रख कहिया देबी बजी ने तो। हम टाइम हिनका केना दिए? ई थोड़ी नहीं कि कतौ पैसा राखल तो तऽ दै के मोने नहीं आ, तें ने टाइम दै छै तो। एहन कोनो बात नहीं छै। चलो गाँव से भागि जेबै। गाँव से बात नहीं छै, भागे वाला बात नहीं छै। जे गरीब छियै तें ने तू जब हमरा एते अथी केने छ। की आते तने मारे छथिन तो हमरा मारे वाला कहबे करै छै अहाँ। अगर पाइ की करै छियै? अगर पाइ करी रहतै तऽ 2 दिन से हम सब दुनू माय बेटा भूखले रहतियै की? आ भूखले रह किछु रह, हम क्या सोचियो ओके। नहीं बजबै कहिया देबै से? जे नहीं ते हमरा पास पैसा होतै नहीं ते हम दऽ देबै हिनकर पैसा। एक बेर मौका दऽ रहल छी हम, नहीं तऽ जा रहल छी। बाप रे बा, एहन नहि देखलू गाहक के। चारों तरफ से छैया में ऐसे सुना कर चल जाया, सबके कर जाए हमरा पर। केना के की करिए बाबू, हम की करिए? कतौ ते कम काज मिल जेतै हमरा तो वो हम कर तो लेकिन नहीं। मैं तू चिंता नहीं कर, हम अखन ते जाइ छियै, कतौ काम धंधा लगतै ना कोनो मालिक के कहबै जे हमरा काम दिया, काम कऽ के आ जे रुपया देते छै हम तोरा देबो। आ ओहि छै राशन पानी आनबै आ कर्जो चढ़ा देबै की? तोरा के काज देतौ? तू छोट बच्चा छै, एते छोट पर कतौ काज करे जेबही? काज करे जेबही? नहीं मैं मेहनत करबै तकर बादे ने पाइ दूगो हेतै। ये तो बाबू बाहर में तो पैसा भेजे नहीं हेतै, केना रहबी? बाबू नहीं जो तू काज करा, नहीं जो तोरा कोई नहीं काज पर रखतो। हम नहीं चाहते तो छोट बेटा हमर काज पर जाए। ना हम कतौ देखै छियै मालिक बिगड़ के देखै। नहीं जो न रहे बेटा। ना हम आबै छियै, देखै छियै। हे भगवान। देलो हमरा केहन दिन। छोट सा बच्चा जेकर खेला कूदा के उम्र, पढ़ा लिखा के उम्र से गेलन काज कर केहन दिन देखावे छे। एते लाचार एते बेबस छी कि अपन बेटा के नहीं पाल सके छी, बेटा के नहीं पाल सके। कमरा पट्टी वाली जा अब तक छियै। हाँ हाँ मालिक, ई हमरा आंगन में एलखिन। जा जा, हम आप अहाँ के आंगन में एलहुँ हन। रे ई हमर जमीन छै, जमीन पर अहाँ बसल छी तऽ हमर तऽ एनाइ जेनाइ तऽ लगले रहतै ना। हाँ मालिक। कहलहुँ कि बैठथुन ना, हम बैठथुन। हाँ बैसबे तऽ करबे करबे, कोई दिक्कत नहीं। लाउ ना कुर्सी है तऽ लाउ। नहीं आओ बैठ आओ। कुछ काज छले हन हिनका की? रे काजे दुआए ना एलो हन हम। आँय किछु दिन से जे हमरा हवेली पर अहाँ काम काज करे ला नहीं आबि रहल छी, की बात, कोन दिक्कत? कोना काम काज करे ला आबिए? जो काम काज हिनका घर पर करे छी ओहो के पैसा नहीं दै छथिन ई, तऽ हम कोना काम काज कराबिए? जा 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 रे, तऽ हमरा यहाँ my बाबू के किया नहीं बात कहलियै जे मलकिनी जे है काज करै छी तऽ ओकर पैसा अहाँ दऽ दियौ। आँय ओनाहितो गाँव घर के लोक एक आध गो अबै है ने तऽ बोरा के बोरा चाउर गहूम फटकि दै छै तऽ 100-200 रुपैआ ओकरा बढ़ा दै छै। आँय अहूँ के दऽ देत। ई केना कहलखिन कि हमरे जमीन पर बसे, हमरे जमीन ये तऽ हम किया नहीं आउ? तेनाहिते हिनकर माय कहै छथिन कि हमरे जमीन पर बसै छै, हमरा घर में काम करै छी तऽ पैसा मांगै छियै। अब कहथुन तऽ हम ओतऽ काम करबै तऽ हुनका से पैसा नहीं मांगबै तऽ केकरा से मांगबै? जा केना के जीबै हम सब? तऽ ई कोनो कहे वाला बात है? अहाँ तऽ हमरा जमीन पर बैसे रहल छी ना। आँय अहाँ के एते बड़का जमीन, नमहर जमीन दऽ देलहुँ, एहि पर अहाँ घर बना कऽ रहि रहल छी। ए तब अहाँ के तऽ जे है फ्रीये में ना काज करे पड़तै हवेली में आकऽ। मालिक जब हम फ्री में काज करबै हवेली पर आकऽ तऽ कथी खेबै पीबै, केना के जीबै? 2 दिन से हमर बेटा भूखल यऽ, ओकर हम पेट नहीं भरि सकै छी। हमर बेटा एक एक दाना ला तड़पि रहल यऽ, कतहु काज नहीं हमरा मिलैया जे हम काज कऽ के अपन बेटा के पालू, अपन बेटा के पालू। रे तऽ वएह अन्न पानि जे फटकै छी या चाहे कुछो करै छी तऽ एक आध किलो किया नहि मांगि लै छी? नहीं दै छथुन हमरा माँ सँ चाहे हमरा पत्नीये सँ नहीं दै छथुन। लेकिन मालिक ई तऽ हमर मजबूरी जानै छथुन ना, अगर होइ छै तऽ किछु पैसा के मदद कर देथुन ना। हमर बेटा 2 दिन से भूखल यऽ। ओ पैसा के जरूरी छै नै मालिक, दऽ देथुन ना। कहे के चाही ना। ए कोनो चीज के दिक्कत होय तऽ मालिक के जे स्थिर से कहे के चाही। रे यहाँ तऽ जते पैसा मांगबे ओते पैसा देब, लेकिन एकटा बात है जे हम कहब अहाँ के से बात अहाँ के मानऽ पड़त। मालिक हाँ ई की कहै छथिन? ई की मतलब भेलै हिनकर? बात नहीं बुझलियै। अहाँ के हमरा संगे तालमेल रखऽ पड़त, तालमेल। नहीं मालिक ई केनो नहीं भऽ सकैया। बुझियौ चंद पैसा के खातिर हम अपन इज्जत नहीं गवा सकै छियै, नहीं गवा सकै छियै। हाँ तो वो मजबूर नहीं भेली कि अपन इज्जत बेच के खाओ हम, और तो वो मजबूर हम नहीं भेलिए। दुआरे अगर हिनका नहीं छै पैसा दै के तो जाओ तो हमर आंगन से निकल जाथुन, लेकिन हमर इज्जत के बात नहीं करथुन। बुझल कि ना? किया कि हम मिथिला के नारी छियै, मिथिला के अपन पति के नाम के एक बार मांग में सिंदूर भर लेलिए तो जिंदगी उनके नाम से बिता देवे, उनके नाम से दोसर मर्द के तरफ, दोसर मर्द के तरफ देखबो नहीं करबे, मुड़ के देखबो नहीं करबे। हाँ हाँ त मिथिले के नारी बन के रहू, बुझली कि ना बुझली? आ यही घर घरारी जब बनल छी हमरा जमीन पर, अखनी चाहबे ने त बुलडोजर वाला के फोन क के पूरा घरवारी के हम जे तोड़वा फोड़वा देब, बुझली कि ना बुझली? आ ऊपर का छप्पर तप्पर सब जे उठा पुठा के जे लऽ जाओ अपना हवेली में। नहीं बुझै छियै? उजरल के की उजारथिन? अरे हमर संसार तो पहले से ही उजरल या, तो की उजारथिन हमर घर दुआर? की उजारथिन? रोडो पर जाकर भीख मांग के खा लेबे, नहीं तो अभी भीखे मांग रहल छी। हमरा एहि बात से कनिको डर नहीं मालिक कि हमरा घर से बेघर कर देथिन, कनिको डर नहीं या। रोटी पर जाकर भीख मांग के खा लेबे, लेकिन अपन इज्जत पर हम आँच नहीं आवा देबे। तही दुआरे चुपचाप निकल जाथुन हमर आंगन से अखन। की कहलियै? निकल जाथुन हमर आंगन से। मालिक के सामने में ऊंचा आवाज में बात आय छोड़ो मालिक। अहाँ के पता होय के चाही कि हमरा जमीन पर हम बसल छी, हमरा जे मन होते से करबै हम। आय ई किन्नो नहीं भ सके, भले हम इनकर जमीन पर बसल छियै, लेकिन अपन इज्जत पर हम आँच नहीं आवा देबे। छोड़ो तो हमरा। मालिक मालिक हमरा माय के क्या मारे छै? रे मालिक मारते त की करतौ? आय आरती उठाता मैं करे, आरती उठाता। मालिक हमारा जमीन पर बसै है, हमरा से जबान लागल बात करे, जबान लागल। कान खोल के सुन लिया, अखनो मौका द रहल छी। यदि हमरा संगे तालमेल में रहब, हमर बात मानब, जखनी कहबै 500, जखनी कहबै हजरिया, जखनी कहबै जे 5,000, एना के बढ़ा दे। खबरदार मालिक, हजरिया 500 में आग लगा देबे हम, आग लगा देबे। तही दुआरे निकल जाथुन हमरा आंगन से, जाथुन। सेहा बात? हां से बात, सेहा बात। एहि जमीन पर अहाँ के रहऽ नहि देब, जमीन पर रहऽ नहि देब। तोरा फरवा के पूरा घर के हटवा के आ त हम गहूम के बोझा रखवा के थ्रेसर रखवा के कुतरिया करब हम। बुझलो नहीं? घर खाली करू, घर खाली कर बिहार से। हिनकर जमीन छोड़ करो, चल जेबे हिनकर जमीन छोड़ के हम चल जेबे, लेकिन हिनकर बात हम कखनो नहीं मान सके छी, कखनो नहीं। दादा हमर एकरा पर रहम केला, गरीब आदमी कत्ता जेतै? दऽ दै छै कट्ठा जमीन बसतै बेचारी। ई हमरे से जवान लागल बात करै है। जल्दी ठीक छै, काल्हि से परसू तक जमीन खाली करबो तो। बुझलौ कि ना बुझलौ? आ त रहे कोनो अधिकार नहीं है हमरा अंदर में, नहीं रहब, हमर काज नहीं करत, अहाँ कोनो अधिकार नहीं है त रहे के। कोई बात नहीं। हां जातो नहीं, जातो। बाबू अब की करिए बेटा, तू ये काम की करो? मैं अब घर खाली कर दे, जमीन तो जमीन कर दे, जमीन तो जमीन खत्म है। बेटा जब भगवान ही दुनिया पर अपना सबके भेजने छथुन तो कोई न कोई रास्ता जरूर देखथुन, जरूर देखथुन बेटा, जरूर देखथुन। कि अगर आज सूर्य अस्त हो जाए तो कल उदय हो जाए बेटा, उदय हो जाए, कुछ न कुछ रास्ता जरूर मिलते। लेकिन अपन इज्जत पर कखनो आँच नहीं आवे देवे, कखनो नहीं। बाबू तू चिंता नहीं कर, तोरा हम कुछ नहीं देबो, हम खर्च करबे, आ तोरा खाना खिएबो बेटा, खाना खिएबो, तू चिंता नहीं कर। हालात खराब इत्यादि वरना चारों बगल से सबको ताना मारे, और सब चाहे नोच का खा लो, लेकिन एहन हम कखनो नहीं देवे, कखनो नहीं। देख ले लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख ले लिए, जब इंसान के समय खराब रहे छे तो चारों तरफ से लोग, चारों तरफ से ओकरा परेशान करे छे, चाहे छे किन्ना के एकरा उजाड़ के भगा दो। एगो समाज होए कि करो गरीब के, मजबूर के, लाचार के बसावे छे, लेकिन एहन एहन समाज तो चाहे छे कखन गरीब के उजाड़ के फेंक दो, कखन ओकरा नोच के खा लो। लेकिन अपने सबके हाथ जोड़ के कहै छी दीदी बहिन, कतबो मजबूरी, कतबो हालात खराब हो जाए, लेकिन अपन इज्जत पर दाग कहियो नहीं लागत देब। किया कि दुनिया में धन दौलत पैसा कौड़ी सब कमा सके, लेकिन अगर एक बार इज्जत चल जाए तो दोबारा घुर कर नहीं आए। ताहि दुआरे कतबो मजबूरी आवे, कतबो हालात खराब रहे, हालात के सामना करू, हार नहीं मानब, हार नहीं मानब।